लिअ। की भेलै? हाथ दाबै छै। ए, हाथ दाबै छी? आ ने दो तीन के देखै छलियै ने, हाथ पर हाथ पड़ि गेल, मिस्टेक तऽ गलती भए गेलै। ओ बाप गो, करैत कला करि लै छै, मिस्टेक से गलती भऽ गेलै कहानी। हैं? देखिए बाप रे, ई काम किया ललका डलिया में हरियलका आम पकलहा आम, आ जेहने हमर बात मारनी छै ने, एगो बाप कोई नहीं देखे एहने आम। आइ तऽ हमरा बड्ड मानतै गौ बाप गौ। आह, ले आबै छियौ बात लाल। यौ पार्टनर यौ, हे रुकू यौ, ओ तोताराम पार्टनर। धीरे धीरे लुथना के घर जाना है, पकलहा मुझको खिलाना है। धीरे धीरे लुथना के घर जाना है, आ ओकला कनिया के ललका आम खिलाना है। आ लुथना, आ तऽ हमर बात नरनी आँखे में बैठा लेते गो बाप गो। तेन तेन ललका गम गम आम और लेना ते ना। ओ तोताराम पार्टनर, रुकू रुकू। लुथना के गल कतऽ जाइ छियै यौ? कबा बहुत पार्टनर। आँय? कतऽ जाइ छियै? नहि, ओहिने जाइ छलियै। कतऽ? एगो लग थने अथी करै छलै ने। हँ हँ। तऽ हमलो जे छै से कनिए देलका, कहलकै दए आबी ओकरा एहिठिना के। केकरा एहिठिन? कहू ने, हमहूँ जे चलबै ने। ओकर नाम नहि हम बुझने छियै, कहलकै ओकला एहिठिना दए आबी ने। ए, नाम एहि गाममे अहाँ नहि जानै छियै ककरा लग जेबै से? साल के तो थप गप खलाइए कला। ए, की बजै छियै यौ? देखियौ ने, ओकर नाम कहने छलै। ककर? केना करबै, नहि करबै, आब तऽ हम खैठ गेलियै। ए, कहू ने। दोस्त तीनी अछि ना जाइ छलियै। आरो मर्दे जी, तऽ अहाँ हमरो छोड़ि देलियै? नहि, अहाँके हम छोड़ने नहि छलियै। तब? बिछड़ि गेल छलियै। आब तऽ लाटमे जर भेलियै ने। हाँ हाँ हाँ। तऽ चलू ने, हमरो लए चलू ने। हाँ, चल। चलू। अहाँ नहि कोनो जेबै तऽ दिक्कत? नहि हेतै। काल्हि गेलियै संगे, आइ कहै छियै जे आइ तब दुश्मनी भए जायत, से बात बुझि लिअ। नहि हेतै, चलू। चलू। बिहाने बिहाने उठै छियै आ तभिए कते नि रौदा उगि जाइ से नि जाइ, आ भौजी है से आरो नि एकोटा काम करऽ चाहै है, तब ने एना देह भऽ गेल है। सभेटा काम कऽ दै छै। बियाह भऽ जेतै तब ओकरा बुझेतै केहन दुनिया है से, अभी तब नहि ओकरा बुझेबै। हल्ला आ बेटी, हल्ला नहि करिए। हेलो, ई कते ले? ई एकरा हम नहि चिन्है छियै पार्टनर, दोस्ती नजर नहि आबै छै। दोतो नहि छलै? नहि छै। की चक्कर भक्कर कर छी? मनुष्य के नहि कहियो देखने रही की? नहि। ए, मनुष्य के देखने रहिए ना, आयल रहिए कोनो दोस्त से भेंट करे। कोन दोस्त? लुथना, लुथना हमर दोस्त छियै। रुसना तोहर दोस्त छियौ तऽ हम छी ओकर बहिन, तऽ तू हमरा नहि चिन्है छह? नहि, तोला तोरा हाँ? नहि चिन्है छियौ। तोला नहि चिन्है छियौ। तू कनिए गो छली ने, तहिया तऽ नहि एलियै हम। कनिए बार छली तऽ तहिया से नहि एलियै, तऽ बूढ़ ने तोरा दोस्त के याद एलो? हाँ। हाँ हाँ करी छा। आइ तोरा चिन्है छियौ, हम चिन्है छियौ, लेकिन नाम भूल रहल छी। तू केना हमरा चिन्ह लेलो? ई चिन्हबे न करिया, तू चिन्ह लेलो? आ दोस्त ला आबै छलियै तऽ देखै छलियै। तब तू देखै छलो तऽ हम अतबी टा रहियै, कहिया से हम जवान छियै। ए, कनिए गो जे ई रे। हाँ। नाक माने तऽ मुँह में के तक सुत सिन में ई सुत सिन में मारि लै छलै। नमहर भए गेलै आब। तू हाँ। तऽ ना पोछैत रह हमर नेटा। पोतै छलियै ने ओहि दिना। पोछै छलो? तऽ तऽ तू हमर नाम कह ना, कथी है, तब ना बुझो तू हमर भैया के दोस्त छ। नाम? नाम? नाम तऽ पार्टनर तोही कहि दे ना, हम बता दो। हमर नाम कथी से तोरा नहीं याद छो? नी। रधिया नाम है। हाँ हाँ ठीक ठीक भूले छली। तोल मेमोरी खराब भए गेलो। मेमोरी कनी कमजोर भए गेल। निमोरी कमजोर लोग के एठा कोनो काज नहीं, जा ना जाता जाय के छो त। ए माथा चटला केला एला तू दुनु। ए आज सब तो भेंट करा। ये दोस्त से भेंट कराना हला नहीं करा। आई लुथना दोस्त यो। रुसना दोस्त मुर्गा के बच्चा छा कुकू। ना हमर दोस्त बुझाय जे कुकी बुझाय पाले छै। देता। कुकी पालते उ चलि हाँ, यो दोस्त। नमस्कार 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 दोस्त। कोना आबि दोस्त हाँ। संदेश के लाके छो ये सब? ए हमर दोस्त छियै। त हमरा नहीं चिन्है छलै। आब तोरा चिन्ह कि ना? ए, छोटे में भेंट भेल रहे त केना तोरा? हमरा आर के संगे संग पढ़ना लिखना चाहिए चाहे हाँ। पुराना दोस्त छियै हमर। दोस्त यौ। करै छो पुराना ए नया। काल्हि भेटल रहे। दोस्त आल न गई राधिया कनी घुटक त देख कते मानै छै हमर दोस्त आम लेबै आले या। ई देते हमरा दोस्ती के देबै। हां दोस्ती नहीं के देबै। पगला ओही पगला खातिर लावलिए दोस्ती पर बड़ ध्यान छो, तू देखने छो दोस्ती के? ता तो त दोस्त और कोनो काम? और कोन काम? दोस्ती जाना। कोना गेला? फिर दोस्तानी से कोन काम ये ता? अरे आम आम गेल हो त जा ना तू आब। भेंटो करबै ना दोस्ती नहीं के कि सोझे आम दे देबै भाग ले। दोस्ती से की भेंट करी है? नहीं ए, करबै यौ दोस्त। करबै ना दोस्ती के भेंट। फेर जाइ छियै, कहते आम ना ना आबै ला त ना ना एबै दोसर दिना एके दिन आम देबै त हता दोस्त। हां दोस्ती नहीं के एक बेर बदाओ ना। बजाओ। दोस्तनी त घरे में रहे। हां तू सब आते काल से कथी दोस्ती नहीं करे छा? दोस्ती के पेट में भौंकै है। पेट में भौंका है। पेट में। दोस्त एने एना है। कथी बाजै छो ई सब? नहीं दोस्त से नहीं वो सब को तो होते रहे छै ना महिला के। होते रहता है। हाँ। त डॉक्टर के फोन कर दिए फोन ना। करके बजतिए सुइया दवाई देतिए ना। डॉक्टर वाला बीमारी नहीं है, ओकर बच्चे सब ओहन बीमारी भौंकै वाला। ओकला? हां। त बच्चा में जे उ बीमारी उखलल है त जवानी तक धेने छा। ओकरा बुढ़ारी तक रहतै। अरे तो डॉक्टर से देखेबै ना। डॉक्टर से चुप नहीं न देखबै, कहाँ बुझा केना गेली देखबै? से? हैया रुसना दोस्त कहै छै डॉक्टर ई कहाँ बुझै बुझा छै गेली सब। से? देखिए दोस्त ओकल पूरा ख्याल रखऽ पड़त। हां राखबो तना ख्याल बुझा तू ही राखबो। राखै छा ख्याल। अरे ये ना किया अयो टप दोस्त, टप बोलै डॉक्टर छी। टप टप डॉक्टर बाजै छी कहू। तो के देखै छी त हमरा मिर्गी आबे, हम जाइ छी घरे जा। जो न तू। ए दोस्त दो तीन के कनी माथा हाथ और नहीं दिया दे पड़ता है। तो हमर दोस्त जानै छै झाड़ फूक, माथा हाथ देते झाड़ फूक कुछो हेतै ना, नजर हाँ। गुजर लगल खत्म भए जेतै। दोस्त जानै छै। हाँ हम जानै छियै। बंगाला ठीक छियै। हम सिखने छियै, सात बंगाल में विद्या जा। निदान छियै हम। अहाँ सब किछु कहि देबै। हाँ। हाँ, अरे तब तो हमरा देखबो पड़तै। देखैये लिअ एकरा सारा गुण छै त। नहीं बहुत दिन से कहै छै कि हमरा पेट में दुखाइ छै। बाप रे एना वएह भौंकै देख छै। क- ए, काले सुनू। का शर्मा छी। मंगल दिन का हाँ। भोले कवे भूखले रहते सगले धूप आरती देखा के बैठल रहते तो हम एबै। आइ कनी माथा हाथ दए ने दियौ आयल छियै। हाँ नहीं नहीं हाँ, दए दियौ ने पार्टनर यौ कनी। मंगल दिन के अयतै। अखनी आयल छियै से नहि। ओ कोनो मंगल हिसाब के जे छै हनुमान जी हमरा ठंग में लै छै पुतली वाला। हाँ। ओहिमे हम लतैक लतैक के भूत के पकड़ के बान्हि लै छियै। हम्म, ए से बात छै। हाँ हम एबै मंगल के बुझलियै दोस्त। आइ नहि भेंट करबै यौ। नहीं तो चल लिअ त तो फेर मगर उ काम अहाँ करब मंगल। हेतै हेतै। हे हम्म, हमरा दाइ के मन नहि हेतै। बहाना रहे कनी माथा हाथ दए दैती ओहि से तऽ कहलियै मंगल दिन एबै। हम लोग कखनो कखनो गलबला जाइ छै। आँय गड़बड़ा जाइ छै अहाँ तऽ। हम जखनी से जर भेलहुँ अहाँके माइंडे चेंज भए गेल। अरे थोड़ू कतऽ जेतै आ दोसर फेर दिन? मंगल दिन अहाँ असगरे चलि आयब की? नहीं अहाँके लाखब थौ। लिअ लिअ ठीके। हां तोहर दोस्त आर चलि गेला? हाँ चलि गेलै। बाप रे बा केहन दोस्त छौ हौ, हमरा मिर्गी उठा देने छल। गे सुन न कहै छियौ। कथी कहै छा? हमर दोस्त न। कथी दोस्त? कनी अथी धामी ओझा मंतर संतर जानै छै की, तो हम कहलियै अखन कनी भौजी के कहलियै देखा देबै कपार हाथ देल रहै छै ओकरो। तू बता भ गेल छह, भौजी के जंतर मंतर के जरूरी नहीं है बुझला ना। उ सब त बहुत आशंका छले। आ कहै छै उ हम जानै छियै तो। उ जान के की करते, भौजी के वहां कोनो बीमारी नहीं। चल घर में जल्दी आम लाला ला ना जल्दी। एस तोरी को कहलियै चेक करा लेबै सब ना एना रहतै उ की। भौजी के तेहन कोनो बीमारी नहीं, ओकर मताई रे बाप रे कहने से ओकरा बूढ़ तकली ओहन बीमारी है, पेट दुखनाई आ भोकनाई। जल्दी आम उठावा। गे एकटा गप त हम काल्हि बिसरि गेली। आब तोरा कोन गप कहला बिसरि गेला? काल्हि काल्हि मंगल छियौ ने, काल्हि हम कहने छियै सबके आबै लगी। केकरा सबके आवेला? पार्टनर सबके। पार्टनर सबके आवेला कहने छ? कथी करे ला आइते उ? वएह माथा हाथ देतै, भौजी के देतौ। माथा हाथ दे दे, तोहर गाँव छ, जे मन होतै से करिया। जाइ छी हम, जा। बहुत तोरी को यो छोरी जे छै न, अरे तोरी।